नमस्कार मिथिला। आइ दरभंगाक अंतिम महारानी स्वर्गीय महाराजाधिराज कामेश्वर सिंह जीक पत्नी आओर महारानी कामसुंदरी जीक आइ निधन भऽ गेल। ई एगो युगक दुखद अंत छी। महारानी कामसुंदरी जीक योगदान नहि केवल दरभंगा बल्कि सम्पूर्ण मिथिला क्षेत्रक लेल अमूल्य छलै। महारानी एहन शख्सियत छलीह जे समाजमे अपन कर्तव्यके प्रति संजीवनी देली। ओ एगो एहन महिला छलथि जे समाज, परिवार आओर संस्कृतिके प्रति अपन जिम्मेदारीके सर्वोच्च प्राथमिकता देलखिन। हुनकर निधनसँ मिथिलाके संस्कृति आओर परम्पराके एगो गहरा धक्का सेहो लागल अछि। आइ हमसभ हुनकर देल शिक्षा, संघर्ष आओर योगदानके याद करैत छी। दरभंगा राजवंशके इतिहासमे हुनकर स्थान हमेशा उच्च रहतनि। महारानी अपना समयके अत्यन्त शिक्षित, सशक्त आओर धर्मनिष्ठा वाली महिला छलीह, जे अपन परिवार आओर समाजके भलाइके लेल अपन जीवन समर्पित केली। हुनकर निधनसँ दरभंगा आओर मिथिलाक लोकमे एगो अपूरणीय क्षति भेल अछि। एहि दुखद घड़ीमे हम हुनकर परिवार आओर दरभंगा राजघरानाक सङ्गे छी आओर एहन मिथिलासँ आओर मैथिली संस्कृतिसँ जुड़ल पोस्टके लेल जे छै मिथिला दर्पणक पेजके जे छै से फॉलो, कमेन्ट आओर शेयर जरूर करू आओर अहाँके नव नव जे छै से एहि तरहके संस्कृतिसँ रिलेटेड वीडियो जे छै से मिथिला दर्पणक पेजपर जे छै से अहाँके भेटैत रहत। जय मिथिला, जय मैथिली।